नमस्कार श्रोता लोकनि आ दर्शक लोकनि, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से अपने सबके बहुत रास रोचक जानकारी देब। रोचक जानकारी ई देब जे जनकपुर के व्यापार के संबंध में और जनकपुर व्यापार सबके नया नेतृत्व चयन भऽ रहल छै, ताहि सबके संबंध में आ उम्मीदवार सबसँ हमसब खास कऽ कऽ बातचीत करब अजुका दिन। आ हमसब उपस्थित छी हुनकर दुकानेमे उपस्थित छी। ओ पेंट व्यवसायी छथिन आ खास कऽ कऽ जनकपुर व्यापार संघमे एहिसँ पहिनहुँ चुनाव लड़ल छलाह। खास कऽ कऽ हम सभटा विषयपर हुनकासँ बातचीत करब। सबसँ पहिने ओहि पाहुनके स्वागत करऽ चाहब। स्वागत है सर मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में। सर नमस्कार, हमर नाम राकेश कुमार शाह जी। हम राकेश हार्डवेयर बर्जर पेंट के डीलर मिल्स एरिया में छी जी। हमर नारा है जय व्यापार जय व्यापारी जी। ई नारा किया राकेश जी? कैला कि देखियौ सर, हम व्यापार के नेता छियै, व्यापारी के नेता छी, ताहिके लागि हमर नारा जय व्यापार। सबसे पहिले व्यापार, व्यापार होतै तभिए समृद्धि अतै जी। ओहिके लागि हमर नारा है जय व्यापार। आ जय व्यापार जे अपने नारा रखने छियै, ठीक छै जी। आ एहिसे पहिनहुँ अहाँ व्यापार संघमे कोनो पदमे छलियै? एहिसे पहिले हम व्यापार संघ के अभी के जे कार्य समिति रहलै है, निर्वाचन होइए जी। एहिके जे हम जी। वर्तमान कार्य समिति में जी। हम सदस्य पद में जीतल रही। जी। राकेश जी, अहाँके उम्मीदवारी कैला अपने कोन पद के उम्मीदवार छी? हम कोषाध्यक्ष पद के उम्मीदवारी छी जी। जेना अहाँ कहलियै जय व्यापार, व्यापार के जय व्यापार के जे नारा दिलियै अपने, एकर पाछा तऽ किछु कारण छुपल होते जी। की कारण छै? कारण ई है कि अभी व्यापार बहुत पछाड़ी भऽ गेलै, जर्जर अवस्थामे भऽ गेलै। देखियौ, अपना ओना तऽ पूरा दुनियाके व्यापार अभी जर्जर अवस्थामे चलि गेल है, लेकिन अपन जनकपुर धामके व्यापार बेसी जर्जर अवस्थामे चलि गेल है। कहबै की यऽ तऽ सबसे पहिले जर्जर अवस्था चलि गेलै एहि अहाँके 10 बरस से तऽ आन्दोलने बुझियौ चललै। एकदम, कहियो निश्चित। कहियो 6 महीनाके बन्दी भेलै तऽ 3 महीनाके बन्दी भेलै जी। तऽ तकर बादमे अहाँके ए डी बी वाला जे प्रोजेक्ट रहलै जी। जाहिमे अहाँके रास्ता सब जे बनलै, रास्ता सब सड़क सब व्यवस्थित होबऽ में व्यवस्थित जे होबऽ आ में। समय लागि गेलै, ओहू के कारण से किछु व्यापारी मरका में पड़लै। मरका में पड़लै, मर के व्यापारी के व्यापारे मरका में नहि पड़लै, ओकर स्वास्थ्य सेहो मरका में पड़लै। ओते धूल उर्दा से जे गर्दा गेलै व्यापारी के जी। शरीर में, ओहो से मरका में पड़लै जी। राकेश जी, ई सबटा विषय तऽ दोसर विषय छै, ठीक छै, अहाँ व्यापारी के लेल बात कर रहल छी, लेकिन अपने से हम प्रश्न केलिए जे अपने के उम्मीदवारी किया और अपने के उम्मीदवारी कोषे अध्यक्ष में किया? हम ऐसे पहले सदस्य पद में जीतल रहिए जी। तो व्यापार संघ के प्रोटोकॉल के आधार से जी। सदस्य के ऊपर में कोषाध्यक्ष अबै छै जी। तब सचिव, तब महासचिव, तब उपाध्यक्ष, वरिष्ठ उपाध्यक्ष, जी, अध्यक्ष जी। तो सदस्य में जब हम जीतलिए तो ओहिसे हम एक स्टेप मात्र ऊपरी बढ़ेलिए, कोषाध्यक्ष पद में हम अपन उम्मीदवारी ओहि के लागि देलिए कि हम चाहलिए, सब आदमी चाहलक कि अपना अपना में तरक्की करी जी। तो हमहूँ चाहलिए जे व्यापारी सबके हम सेवा के लिए तब अहू से कनी बेसी सेवा करे के हमरा मौका मिले। आ जहन अहाँ कोषाध्यक्ष के उम्मीदवारी देलिए आ जहन वोट मांगे जाइ छियै तऽ व्यापारी के की चाहना अबै है? व्यापारी के चाहना ई अबै है कि अहाँ सब वोट लऽ के चलि जाइ छियै या व्यापार के कोनो काम नहि करै छियै। निश्चित। सबसे पहिले ई चाहना अबै है व्यापारी। जी, तऽ अहाँ की जवाब दै छियै? अहाँ जवाब तऽ दैत होबै, जहन अहाँ लग प्रश्न अबै अहाँ तऽ जवाब दैत होबै निश्चित रूपसँ। जी, निश्चित रूप से जवाब दै छियै। निश्चित रूप से की जवाब दै छियै जे 3 साल में हम एहि कार्य समिति में जे हमरा सबके व्यापार संघ के कार्य समिति अलै जी। ई एहि साल 3 साल जे चललै ई बहुत नीक कार्य समिति अलै। देखबे करी होबे अपने सब कि एगो नया बढ़िया भवन बनलै जी। आ एहि 3 साल में व्यापारियों के प्रति, व्यापार संघ के प्रति कनि चाहना बढ़लै, नहि बढ़लै से नहि, ताहिके लागि हम उम्मीदवारी देलियै। आ खास कऽ कऽ अहाँ सदस्य रहियै तऽ व्यापारी के लेल मात्र 2 गो कोन एहन काम केलिए जे अहाँके व्यापारी अपन मत देते? हम सदस्य पदमे रही तऽ दूगो काम ई केलियै। एगो अपने सबके ई रामलस्सीके बगलमे, उदाहरणके रूपमे कहै छी, गणेश नायक जीके पसल हइ, गणेश नायक अंकलके। ओहि पसलमे आन्तरिक राजस्वसँ जे कोनो दूगो कर्मचारी जे गेल रहै आ ओ एकदम मायूस भऽ के बैसल रहै। हम ओकरा जब गेलियै, ओकर जे अवस्था देखली, तऽ हमरा बुझाइए एनामे जे अगर अथी होतै व्यापारीके, तऽ देखियौ, अभी व्यापारके बैंक ब्याज ओहिना लगै जेना कोरोना वायरस एलै तहियासँ तऽ व्यापार आओर जर्जरमे चलि गेलै। 6%, 7%के ढौआ रहै, 15%, 16% लेल। व्यापारी पर तऽ एके बाद जे अभी बहुत तहस नहस भऽ गेलै। आ ओहन अवस्थामे जे ओ आ हम ठीक छै। ठीक है, एगो हमरा दोहराबऽ दिअ सर अभी। ओहन अवस्थामे ओकरा जे हम देखली, दूगो कर्मचारी गेल रहै, तऽ हम अपनेसँ ओहि दुनू कर्मचारीके सबसँ पहिले बाहर निकालली। बाहर निकालिके तब ओहन सहज वातावरण कऽ के आ तब काम भेलै। आ दोसर काम एगो ई काम भेलै। आ दोसर काम एगो हमरे सबके सीता चौक से अगाड़ी एगो दारूके दुकान कहऽ पड़लै, ओ नाश्ता उस्ता नहि खियबै, दारूके दुकान। ओहि 10 बजे तक खुलऽ, व्यापार खुलऽके नियम रहै लागल, लेकिन ओकरा 9:30 बजेके बादमे कहीं ने कहीं डिस्टर्ब अबै। हमरा 9:30 बजे फोन केलक तऽ ओहि हम 9:45 बजे रातिमे पुरि गेल छियै। अपने पता करि सकै छियै। जी, खास कऽ कऽ अपने दूटा काम ई केलियै। आओर एकटा प्रश्न अपनेसँ आरो, आब जे जीतबै, ठीक छै? जी। कोषाध्यक्षमे अपने निर्वाचित होबै, तऽ जनताके लेल कोन एहन दूटा काम आरो कहियौ जे जनताके बीचमे करबै? देखियौ, सबसे पहिले तऽ हम व्यापार संघके ई चुनाव हइ, तऽ सबसे पहिले हम व्यापारीके लागि करबै। आ दोसरमे बात एलै, आ जब भी हम प्रतिनिधि रहबै व्यापारीके, तऽ एहिके व्यापारी वर्ग एहिके लोकल रहै, ओहि हिसाबसँ एहिके हम जनतोके लागि करबै। तऽ जनताके लागि जे हम करबै से हम ई जनताके लागि करबै कि अपना सबके ये जनकपुर धाम है सबसे पहिले। जनकपुर धाम उप महानगरपालिका। जनकपुर धाम उप महानगरपालिकाके पूरा दुनियामे चिन्ही, मात्रे नेपालेमे नहि चिन्ही। कैला धरोहर है हमरा सबके जानकी माता, सीता माता। आ ओहि धरोहरके विश्व सम्पदामे नहि गेल है। जेना मानि के चलू, काठमाण्डूमे पशुपतिनाथ है, बाबा पशुपतिनाथके अभियो पशुपति कोष है। ओना जानकी माता के नाम से जानकी कोष होबक चाही। जानकी मंदिर एकटा जे ट्रस्ट राकेश जी, होबक चाही। राकेश जी, एक मिनट अपने के रोकब साहब। जानकी मंदिर ट्रस्ट में हुई जे सब गोटा कहै छी, मुदा एकर कार्यान्वयन किया नहि भऽ रहल छै? एकर एकर पहल किया नहि भऽ रहल छै? देखियौ, सीधे जे कहबै कोनो चीज जे ई अथी हैया भऽ जेतै, ई अथी नहि होइ। सबके प्रोटोकॉल होइ हइ आ एहिमे भऽ सकैए एहिसँ पावर नहि पूरी होतै। एहिसँ पावरमे पुगाबऽके लागि हम अहाँ व्यापार सङ्घके नेता छी तऽ व्यापारे तक राखी कैला बहुते बहुते बात हइ। ओहिमे अहाँके संसद सबके, प्रदेश सबके इंटरेस्ट लिअ पड़तै, तभिए ओ ट्रस्टमे जेतै आ ओ विश्व सम्पदामे जेतै। ठीक छै। आ जब विश्व सम्पदामे चलि जेतै तऽ ऑटोमेटिक एहि पर्यटक आबऽ लगतै। आ पर्यटक आ जब ही आबऽ लगतै, आ एहि पर्यटकके बहुत बड़का सम्भावना है। ठीक छै, ओ भेल एकटा काज। दोसर काज? दोसर काज हम ई विजन राखि रहल छी कि जनकपुर धाममे विवाहके एगो हब बनाबऽ पड़तै, जे नेपाल सरकार अभी बजटोमे ओ विवाहके हबके देने है जनक, जैसे कि एहन अपना सबके प्रचार प्रसार होइ कि जनकपुर धाममे कयल शादी बियाह अहाँके पूर्ण रूपसँ पूरा जिन्दगी सुखी रहै है। एगो जेनाकि मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम त्रेता युगमे कयने रहै, जकर अभियो हमसब विवाह पञ्चमीके रूपमे, राम जानकी विवाह पञ्चमीके रूपमे प्रत्येक साल मना रहल छी। जी, राकेश जी, बहुत बहुत धन्यवाद। आ अन्तिममे एकटा चीज, हम ओना सब गोटाके, सब उम्मीदवारके हमसब मौका दै छियै, अपने एक मिनटके भीतरमे की कहऽ चाहबै जनकपुर व्यापारीके लेल? देखियौ, जनकपुर धाम व्यापारीके लागि हम सब ई कहऽ चाहबै, हम व्यक्तिगत हम ई कहऽ चाहबै कि हम एहि कार्य समितिमे रहिके ई हमर प्रयास, जेना हम दूगो काम कयली, दूगो काम देखैली, अगर हम नीक लगलियै तऽ हमरा मतदान करै। हमसब जे अगर अबै छी कार्य समितिमे ई चुनाके एहि बाजीमे, जे अगर हमसब पदाधिकारीमे चुनाके अबै छी, कोषाध्यक्ष पदमे अबै छी, तऽ सबसँ पहिले नेपाल अधिराजके 77 जिलाके व्यापार सङ्घके एक कऽ के जे हमरा अहाँ व्यापारीके 7%, 8%के ढौआ बैंकवला लोभ देखाके आ 14%, 15% तिरलकै, ओ ब्याज पूरा नेपाल अधिराजके व्यापार संघके एक कऽ के व्यापार संघके नेतृत्व कऽ के व्यापार संघके मातहतमे सरकार जोड़े बार्गेनिंग होइ कि हमरा सबके ओ ब्याज फिरता होइ। अगर हमरा सबके सरकार ओ ब्याज अगर फिरता कऽ दैए तऽ हमरा सबके 6 महीनाके मिनिमम 6 से 7 महीनाके ब्याज जे रिटर्न अतै तहीमे भऽ जेतै। आ दोसरमे नेपाल सरकार अहाँके जनरली देखबै अहाँके कृषिमे कथी कथीमे अहाँके अनुदान अबै है, लेकिन ओ अनुदान आधासँ बेसी भ्रष्टाचारीमे बँटा जाइ है। तऽ हमरा कहऽके मतलब है अगर जब सब चीजमे अनुदान अबै है आ कर जाइ है व्यापारी लए से, जब हम व्यापारी सब दिन हम कर तिरै छी तऽ अनुदानोपर हमरा व्यापारीके अधिकार होबक चाही। तऽ अभी व्यापार हमरा सबके एकदम दयनीय अवस्थामे हवे, शटर छोड़िके जा रहल हवे, ककरो घर नीलाम हो रहल है, कोइ घर छोड़िके भागि रहल है। एहिके लागि तऽ हम इहो प्रयास करबै, अगर हम कोषाध्यक्षमे जीतै छी तऽ हम इहो प्रयास करबै कि हमरा व्यापारीके अनुदान आबै। अनुदान केहन आबै, जे हमसब ब्याज भरै छी ओहो ब्याजमे मिन्हा होइ, सरकारसँ रिक्वेस्ट करबै जेना दोसर सबमे मिन्हा होइ है तेहने अनुदान हमरा व्यापारीके आबै। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय दर्शक दिन, हम सब बहुत महत्वपूर्ण बात केलिए ओहो व्यापार संघ के विषय में। व्यापार संघ के उम्मीदवार कोषाध्यक्ष के उम्मीदवार राकेश कुमार शाह जी हमरा सबके बहुत महत्वपूर्ण बात कहलखिन हँ। और एहने कोनो नव विषय नव अतिथि के संग पुनः अगिला अंक में अपने सब जोड़े भेंट भाट होते से एते कहैत कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम, प्रणाम। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सबक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।